मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन झा। हिनकर बहुत रचना सब जे छै से हम अपना पटल परमे रखने छी, अहाँ सबके पसिन पड़ैए। आइ जे हिनकर हम रचना राखि रहल छी, रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ, आजुक ई हिनकर रचना, रचनाके शीर्षक छियै शास्त्र चर्चा। शास्त्र चर्चा। ओहि दिन खट्टर काकासँ शास्त्र चर्चा हमरा छिड़ गेल। बात ई भेलै जे खट्टर काका चार छड़बैत रहथि। हम कहलियनि जे खट्टर काका, अहाँ अहाँ भदबेमे चार छड़बै छियै? खट्टर काका बजला, हौ, अनदिना जन नहि भेटैत अछि, तेँ घरहटक काज हम भदबेमे करा लैत छी। हम कहलियनि जे खट्टर काका, अहाँ शास्त्रक वचन नहि मानै छियै की? खट्टर काका बजला, कोन कोन वचन मानय कहै छह? हम कहलियनि जे शास्त्रमे जे किछु लिखल छै से हमरा लोकनिक कल्याणार्थे ने छै। सभमे किछु ने किछु अभिप्राय भरल छै। मनु, याज्ञवल्क्य, पराशर आदि की एकोटा वचन निरर्थक लिखने छथि? खट्टर काका मुस्कुरा उठला, बजला, तखन हम एकटा पूछै छियौ जे मनुक वचन छै, न न दिविन्द्रायुधं दृष्ट्वा कश्चित् कश्चित् सर्देश सर्देश बुध बुध, जँ आकाशमे इन्द्रधनुष देखी तऽ दोसरके नहि देखाबी। आब एहिमे कोन अभिप्राय छै? आ उदाहरण लए समृद्धि समुच्चयमे लिखै छथि, स्वगृहे प्राक्शिरा स्वयात ससुर स्वासुरे दक्षिणाशिरा आ प्रत्यक्षशिरा प्रवासे च न च कदाचित दण्डमुखा। अर्थात अपना घरमे पूब मुँहे सूती, सासुरमे दक्षिण मुँहे सूती, परदेशमे पश्चिम मुँहे सूती। हँ, एहिमे की तात्पर्य छै? हमरा निरुत्तर देख कऽ खटरका बिनसैत बजला, एहि वचनक अनुसार यदि गामक जमाय चलऽ लागथि तऽ भारी समस्या भऽ जेतनि। हम कहलियनि, से किएक यौ खट्टर काका? खट्टर काका ताकपरसँ सोटा कुण्डी उतारैत बजला, हौ, गामक बेटी अपना घरमे पूब भर माथ धऽ कऽ सुतती आ बरक सिरमा रहतनि दक्षिण भर, तखन बर की पड़ल पड़ल बङोर खोटता? हम कहलियनि जे खट्टर काका, सम्भव जे एहूमे किछु गूढ़ आशय होइ। खट्टर काका भाँग रगड़ैत बजला, तोहर बात सुनि कऽ एकटा कथा मोन पड़ि जाइत अछि। एकटा यजमान श्राद्ध करैत छलाह, बुझलहक? एगो यजमान श्राद्ध करैत छलाह। ओहिठाम एकटा बिलाड़ि आबि आबि कऽ बारम्बार मँडराय लगलै, किएक तऽ श्राद्ध स्थलीपर माछो ताछोके व्यवस्था रहै छै। से देखि कऽ पुरोहित कहलथिन जे एकरा बान्हि दियौ ई बिलाड़िके। यजमानक बालक ई बात देखैत छल रहथिन। जखन किछु दिनक उपरान्त ओ यजमान मरि गेला आ वएह बालक हुनक श्राद्ध करऽ लगलथिन तऽ अपना पुरोहितसँ पुछलथिन जे एखन धरि बिलाड़ि नहि बान्हल गेल? पुरोहित कहलथिन जे पद्धतिमे तऽ एहि तरहक कर्मक विधान नहि छै यौ। यजमान पुत्र बजला, नहि, हमरा कुलक इएह रीत अछि, हम स्वयं अपना आँखिसँ देख चुकल छी। तखन हँ, हमर पिताजी अपना पिताजीके श्राद्धमे जे छै से घाटपर बिलाड़ि बन्हने रहथिन। तखन एकटा बिलाड़ि कतहुसँ अनायल गेल आ ओकरा गरामे रस्सी बान्हल गेल। तहियासँ ओहि वंशमे बिलाड़ि बन्हबाक प्रथा चलि अबैत अछि। वंशज लोकनिक वंशज लोकनिके होइ छनि जे वंशक लोकनिके होइ छनि जे मार्जार बन्धनमे गूढ़ तात्पर्य भरल हेतै। हौ, एहि तरहे एहि देशमे कतेक रास अन्धविश्वास पसरल अछि तकर कोनो ठेकान छै? हम कहलियनि, तखन आचार्य लोकनि जे एतेक रास वचन की अकारण बनौने छथि? खटरका भाँगमे साँप मरीच दैत बजला, हौ, संसारमे अकारण कोनो वस्तु होइते नहि छै। कोनो पण्डितके सासुरमे घर चुबैत हेतनि, बुझलह? कोनो पण्डितके सासुर गेल हेता आ घर चुबैत हेतनि, दक्षिण भर किछु निचूब हेतै, खाट घुसका लेने हेता आ श्लोक बनेने हेता, सासुरे दक्षिण दक्षिणाशिरा। कोनो आश्चर्य कोनो कोनो आश्चर्यकेँ शनि दिन कोनो आचार्यके शनि दिन पूब भर ठेस लागि गेल हेतनि, ताहि दिनसँ सिद्धान्त बनौने हेता, शनिवारे त्यजेत पूर्वम, शनि दिनके पूब दिन पूब दिस नहि जाय। हुनके देखा देखी ई नियम सब चलि गेल हैत। तहिना कोनो आचार्य रातिमे तिलबा खेने हेता, नहि पचल हेतनि, बस एकटा श्लोक गढ़ि देलखिन, सर्वतु तिल सम्बद्धं नद्यादस्त मिदो रवो, अर्थात रविके रविमे रातिमे तिलक बनल कोनो वस्तु नहि खेबाक चाही। आ हमरा लोकनि ओहि सब सब स्मृतिके एखन धरि हँ ढोइत आबि रहल छी। हम कहलियनि जे खट्टर कका, भऽ सकैत अछि जे अहू सबमे कोनो वैज्ञानिक रहस्य होइ। खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, हौ, जेना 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 कतेक गोटाके बुझै छै जे टीक रखने मस्तिष्कमे विद्युत प्रवाहित होइ छै, बुझलहक, तैँ पैघ टीक रखै छै। प्रायः ओही बिजलीके कारणे हुनका लोकनिके हँ एहन एहन बात फुरै छनि। आन आन देशवला तऽ टीक रखिते नहि अछि, फुरतै कोना? हौ, असलमे बुझह तऽ हमरा लोकनिके बुद्धिक अजीर्ण अछि। हम कहलियनि जे खट्टर कका, एतेक आचार विचार आओर कोनो दोष छै? खट्टर कका सौंफमे मरीच पीसैत बजलाह, हौ, आओर देशमे एतेक फुर्सतिए कहाँ छै लोकके, बुझलहक? जँ यूरोप अमेरिका हमरा सभक कृत्यसार समुच्चय लऽ कऽ हँ ओहिपर मे यदि ओ सब चलऽ लागए तखन हवाइ जहाज आओर ट्रैक्टर के बनायत? हमरा लोकनिक ऋषिके कोनो काजे रहबे नहि करनि, बैसल बैसल खाली वचन गढ़ैत रहैत के कए आङ्गुरक दतमनि करी, कएटा कए बेर कुरहर करी, कोन दिन तेल लगाबी, कहिया केश छँटाबी केश कटाबी, कोन समय नव वस्त्र पहिरी, सभटा बुद्धि एहीमे खर्च होमय लागल, बुझलहक? जे आचार्य अयलाह 10टा वचन जोड़ने गेला, फलस्वरूप विधि निषेधक तेहन महाजाल बनि गेल जे लोकके नदियो फिरबामे स्वतंत्रता नहि रहलै। हम कहलियै से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका स्मृति देखह, मूत्रोच्चार समुत्सर्ग दिवा कुर्या दण्ड मुख दक्षिणाभिमुखो रात्रो संध्यश्चो यथा दिवा। मनुस्मृतिके 50वां श्लोक छै जे लघी नदी कोन मुँह भऽ कऽ करी तकरो विधान छै। दिनमे उत्तर मुँह, रातिमे दक्षिण मुँह। हौ, यदि आइ हमरा लोकनि मनुस्मृतिके अनुसार चलऽ लागी तऽ देशमे लाखो लाख पैखानाके घर तोड़ि कऽ फेरसँ बनबऽ पड़तै। दिनक लेल एक तरहक, रातिक लेल एक तरहक। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका पुनः बाजऽ लगला, एतबे नहि, धर्मशास्त्र शास्त्रक अनुसार चलने देशक सभटा शेविंग सैलून हजामतके जे दोकान नौआ सब खोलने छै टूटि जेतै, आ समस्त लॉन्ड्री धोबी सभक दोकान जे छै 3 दिन तऽ बन्दे राखऽ पड़तै। हम कहलियै से किया यौ खट्टर कका? खट्टर कका बजला, देखऽ शास्त्रमे लिखै छै नीति दर्पणमे, नापितस्य गृहे क्षीरं शिलापृष्ठे चुचन्दनं जलमध्ये मुखं दृष्ट्वा हन्ति पुण्यं पुण्यं पुरा पुराकृतम। नीति दर्पणमे छै जँ हजामक ओहिठाम जाके केश कटाबी तऽ पहिलुको सभटा पुण्य नष्ट भऽ जायत। आब देखू केना चलतै। आओर सुनबह, आदित्य सौरि धरणी सुतवासरेषु प्रक्षालनाय रक्षकस्य न वस्त्रदानं ससन्ति ससन्ति भृगु गर्ग पराशराद्या पुषांग भवन्ति निपतः स पुत्रदारो। रुद्रधरिये वर्षकृतमे लिखल छै ई चीज। जँ शनि रवि ओ मंगल दिन धोबीके कपड़ा धोबऽके हेतु दियै तऽ स्त्री पुत्र समेत नाना विपत्तिमे पड़ि जाय, बुझलहक? शुक्र भृगु गर्ग आ पराशर आदिक इएह मत थिकनि। हम कहलियनि खट्टर कका, ई सब आचारक बन्धन छै खट्टर कका, परञ्च जखन अति भऽ जाइ छै तऽ आचारो अत्याचार बनि जाइ छै, से नहि बुझै छह? सएह अपना देशमे भेलैक अछि। परीबके कुम्हर नहि खाय, द्वितीयाके कटहर नहि खाय, तृतीयाके नून नहि खाय, चौठके तिल नहि खाय, पञ्चमीके आमिल नहि खाय, षष्ठीके तेल नहि खाय, सप्तमीके धात्री फल नहि खाय, अष्टमीके नारिकेल नहि खाय, नवमीके कदीमा नहि खाय, दशमीके परोड़ नहि खाय। हम कहलियै खट्टर कका, ई सब की सरिपो शास्त्रक वचन छै? खट्टर कका तऽ की हम अपना दिससँ बना कऽ कहै छियौ? देखह पराशरक वचन की छनि, कुष्माण्डं बृहति फलानि लवणं लवणं वर्ज्यं तिलाम्लं तथा तैलं तैलं चामत्स्कलं दिवं प्रवस्ता शीर्ष कपाल तंत्रकं निष्कामवश्चा मसूरिका फलमयो वृत्तांत संज्ञं मधु द्युतं स्त्री स्त्री स्त्रीगमनं क्रमात् प्रदा भविष्य खोढ़। तखन प्रत्येक गृहिणीके ई भक्षा भक्षक चाट बना कऽ राखऽ पड़तनि यौ खट्टर कका। खट्टर कका केवल भक्षा भक्षे किया, बहुतो बात, परन्तु तो भातिज थिकह, हम सब बात कोना कहियौ तोरा, बुझि गेलह? हम कहलियै खट्टर कका, शास्त्रमे एहन एहन बात किया भऽ रहल छै यौ? खट्टर कका भाँगक गोला बनबैत बजला, हौ, पंडित लोकनि चलाक छलाह, बुझलह? पंडित लोकनि चलाक छलाह, जनता मूर्ख छल, तैँ ओकरा काबूमे करबाक हेतु ई लोकनि नाना प्रकारक बन्धन तैयार कयलनि। जेना माल जालके हेतु छान पगहा तैयार नहि कयल जाइ छै। हँ, आर ई लोकनि तेना कऽ एहि देशके नथलनि जे की अंग्रेज नथने छल। जे काज शस्त्रक बलसँ नहि होइतनि से शास्त्रक बलसँ भऽ गेलनि। ई लोकनि बात बात पर कंट्रोल यानी प्रतिबंध लगेलखिन। अंग्रेज तऽ भला रवि दिन छुट्टियो दैत छलाह। हँ, परञ्च ई लोकनि तऽ एहन लगाम कसि देलथिन जे आश्चर्यक हुकुम भेलनि। मत्स्यं मांसं मसूरं च कांस्य पात्रे च भोजनम आद्राकं रक्तशाकं च रवौ च प्रवर्जिये। ब्रह्मवैवर्त पुराणमे लिखल छै। एकर अर्थ बुझलक? हम कहलियै नहि, कनि फरिछा कऽ कहियौ, कनि भारी श्लोक सब छै। अर्थात रवि दिन केओ माछ मांस मौसरीके दालि आद ओ लाल साग नहि खाय, काँसाक थारी बाटी सेहो भोजन ओहियोमे नहि करय। दोसर आश्चर्यक फरमान बहरेलनि, छरंग तेलंग जलंग चोष्णं मामिकं निशं भोजनं रति स्नानं च मध्याह्ने रवो सप्तम विवर्जित। इहो स्मृतिये संग्रहमे छै। अर्थात रवि दिन जो केओ केश कटाबो, रवि दिन न केओ केश कटाबी, न तेल लगाबी, न गरम पानिक व्यवहार करी। आब देखो, न गरम पानिक व्यवहार करी, न रातिमे भोजन करी, न दुपहरमे स्नान करी। आ आर कहाँ धरि कहियौ, तो भातिज थिकह, तैँ लए कऽ हम तऽ रुकि जाइ छी। हम कहलियनि खट्टर का, एहन एहन वचनपर लोकके आस्था कोना करायल गेलै यौ? खट्टर का भाँग घोरैत बजलाह, स्वर्गक लोभ ओ नरकके भय देखा कऽ एहि दुनू पहियापर धर्मशास्त्रक गाड़ी चलै छै हौ बौआ। कोना केओ अपन दुधारू गाय ब्राह्मणके दऽ देतनि? तैँ एकटा वचन बना देलखिन जे ब्राह्मणके दुधारू गाय दान करता से स्वर्ग जेता, परन्तु गाय, हँ, गाय ठरती तऽ ओढ़ती की? ओढ़ना चाही। आ ब्राह्मण दूध पीता कथीमे? तऽ काँसाके बट्टामे। अतएव सभटा विचारि कऽ पक्का मसविदा बना देलथिन। धेनुचंग यो दुजे दद्यादलंकृत्यं पयस्विनीं कांस्य वस्त्रादि भिमिर्मुक्ता सर्वलोके महीयते। मनुस्मृतिमे लिखल छै। बस स्वर्गक लोभे यजमान लोकनि ओढ़ना ओ बट्टा समेत अपन जे सबसँ दुधारू गाय होइ छै से ब्राह्मणके दरवाजा पर पहुँचाबऽ लगला। हौ, एहन एकबाल की नवाबियोमे हुकूमत हुकुम नवाबियोके हुकूमतमे चललै? खट्टर का चीनी घोरैत बजला, हौ, स्वर्ग ओ नरक दुनू तऽ अपने हाथमे छलनि। जे बात पसिन पड़लनि ताहिपर स्वर्गक मोहर लगा देलथिन, जे बात नापसिन ताहिपर नरकक छाप लगा देलखिन। कतेक ठाम तऽ एना बुझि पड़ैत छनि जे खिसिया कऽ साप दऽ रहल होइत वा गारि पढ़ि रहल होइत। कोनो आचार्यके स्त्रीसँ झगड़ा भेल हेतनि, एकटा वचन ठोकि देलथिन, ऋतु स्नाता तु तुया नारी भारतारंग नोपसर्पति सा मृता नरकं याति विधवा च पुनः पुनः। अर्थात ऋतु स्नानक उपरान्त जे स्त्री स्वामीके सेवन नहि करैत से नरक जाइत आ अग्रिम जन्ममे बारम्बार विधवा होइत। तहिना कोनो पण्डितके भावी ससुर कन्यादानमे किछु विलम्ब कऽ देने हेथिन, बस सातो पुरखाके उद्धार कऽ देल गेलनि। प्राप्ते तु द्वादशे वर्षे या कन्या न प्रयच्छति मासी मासी रजस्याता पिबन्ति पितरो निशम। अर्थात कन्याके 12म वर्ष भेला उत्तर यदि विवाह नहि होइन तऽ हुनकर मासिक शोणित पितर लोकनि पीबैत छथिन। एवं प्रकारे जिनका जे मनमे भेलनि एकटा श्लोक जोड़ि कऽ चला देलथिन, इदं कुर्यात इदं न कुर्यात। इएह दुनू तानी भरनी लऽ कऽ तेहन माया जाल बुनल गेल जे लोक ओझरा कऽ रहि गेलै। हो, एक तऽ संस्कृतक श्लोक बुझलक आ ताहिपर बिजली लकार। एक बेर जे श्लोक बनि गेल से बुझल वज्रलेख भऽ गेल। आब के पूछो जे कयं कथं न कुर्यात। यदि केओ साहस कए कऽ मुँह खोललक तऽ नास्तिक कहेलक। एहना स्थितिमे शास्त्रक विरोध के करो? एहि दुआरे सत्यासत्यक परीक्षा एहि देशमे नहि भऽ सकल। हम कहलियै, अयौ खट्टर कका, अपना देशमे वैज्ञानिक नहि छलाह जे वैज्ञानिक नहि छलाह जे एहि सब बातक समीक्षा करितथि। खट्टर कका भाँगमे चीनी मिलबैत बजला, हौ, एहि देशक जलवायु विज्ञानक अनुकूल नहि छै। बुझलक? जे विज्ञान जन्मो लेलक से शास्त्रक मसियौते बनि गेल। जे बात धर्मशास्त्रसँ छूटल छलै से ज्योतिषी पूरा कऽ देलकै। मनु याज्ञवल्क्य आदि लोकके धर्मक हथकड़ी लगौने छलथिन। भृगु ओ गर्ग प्रभृति कालक बेड़ी पहिरा देलथिन। ई काल बुझल जे हमरा देशक महाकाल भऽ गेल हो। टाट बान्हू तऽ दिनक विचार करू, खाट घोरू तऽ दिनक विचार, बाट चलू तऽ दिनक विचार, हाट जाउ तऽ दिनक विचार, घाट जाउ तऽ दिनक विचार, पाट कीनू तऽ दिनक विचार। हौ, एतेक कतहु टंट भंट हुआ? जहाँ आओर देशक लोक विद्याके बले आकाशमे उड़ि रहल अछि, तहाँ हमरा लोकनि शास्त्रक पैरमे हमरा लोकनि शास्त्र पैरमे छान लगा देने, हमरा लोकनिके पैरमे शास्त्र छान लगा देने अछि। यात्रा करू तऽ मुहूर्त देखि कऽ, विवाह करू तऽ मुहूर्त देखि कऽ, दुरागमन करू तऽ मुहूर्त देखि कऽ, आओर कहाँ धरि गर्भाधान करू तऽ मुहूर्त देखि कऽ। हम कहलियै, आँय खट्टर कका, ई तऽ अहाँ अतिशयोक्ति कए रहल छी। गर्भाधान कतहु पतरा देखि कऽ भेलै अछि? खट्टर कका तखन वचन, खट्टर कका कहलखिन, तहन सुनि लए, एकटा वचन सेहो छै। षष्ठमी पंचदशी चतुर्थी चतुर्थी क्षीर सम्यमत्र हित्वा शेषांग शुभा स्यो स्थियो निषेको वारा शशांक शशांक से द्विजाश्च। यानी षष्ठी, अष्टमी, पूर्णिमा, अमावस्या, चौठ, चतुर्दशी, ईसभ तिथि एहि कार्यके लेल वर्जित थिक। दिनमे सोम, बुध, शुक्र प्रशस्त थिक। नहि विश्वास हो तऽ बृहद ज्योतिष ज्योतिषासार उल्टा कऽ देख लए। हम कहलियै, खट्टर कका, अहाँके ज्योतिषपर विश्वास नहि अछि की? खट्टर कका, हौ, फलित ज्योतिषी जँ फलित हो तखन ने विश्वास हुए, परन्तु से तऽ होइत नहि यऽ। एखन धरि तऽ हम कमसँ कम 2500 बेर मरि चुकल रहितहुँ। हम कहलियै, से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका, देखहक ने, ज्योतिषीके वचन छै, रवि अस्तापं कान्तिं वितरपि शशि भूमि तनियो मृतिं लक्ष्मीं सौम्य सौम्य सुरपति गुरु वृत्त हरणं विपत्तिं दैत्यानां गुरुरखिल भोगानुगमनं नृणां तैलाभ्यज्ञात सम्पदि कुरुते सूर्य तनय। हम कहलियनि जे कनि अर्थ बुझबियौ, भारी श्लोक छै। कहलनि जे बुझलहक, एकर मतलब भेलै जे रवि दिन तेल लगौने कष्ट, सोम दिन कान्ति, मंगल दिन मृत्यु, बुध दिन लक्ष्मी, बृहस्पति दिन दरिद्रता, शुक्र दिन विपत्ति, शनि दिन सुखक भोग हो। एहिमे एहिमे कोन कारण कार्य सम्बन्ध छै जे साइंसवला जाँच करत? परन्तु हम करीब 50 वर्षसँ सब दिन तेल लगा रहल छी। एतबा दिनमे 2500 मंगल तऽ अवश्य पड़ल हेतै, परन्तु आइ धरि हम जीविते छी। तथापि तोँ ज्योतिषपर विश्वास करैके लेल हमरा कहै छह। हम कहलियनि जे खट्टर कका, एकर उत्तर तऽ कोनो ज्योतिषिए ने दऽ सकै छथि। खट्टर कका अंगपोछासँ भाँग छनैत बजला, ज्योतिषी की उत्तर देता? अपने फन्दासँ गर गरमे फाँसी लागि जेतै। हौ, एकेटा एकेटा दृष्टान्त दै छियौ जे केहन गड़बड़ अध्याय लागि जाइ छनि। देखऽ, ऋतु प्रकरणमे कहै छथि जे आदित्य विधवा नारी सौम्य शैव मृत प्रजा। अर्थात जँ कन्याके सर्वप्रथम ऋतु दर्शन रवि दिन होइन तऽ ओ विधवा होइत। आ पुनः कहै छै पंचभ्यांग चैव सौभाग्यं आ खष्टभ्यांग कार्य विनाशनम। अर्थात यदि पंचमी तिथिके ऋतु दर्शन होइन तऽ कन्या सौभाग्यवती होइत। आब हम पूछै छियौ, जँ पंचमी रविके कन्याके ऋतु दर्शन होइन तखन की हेतै से हमरा कहऽ। यदि पंचमी रविके पड़ि जाय तखन की हेतै? हमरा चुप देख खट्टर कका बजला, आओर देखऽ, एकटा वचन छनि, पौखे तू पुंस पुंसचली नारी माघे पुत्रवती भवेत। अर्थात माघ मासमे रज दर्शन भेने पुत्रवती होइत। आ दोसर वचन छै जे कृतिकायां च बन्ध्या स्याति रोहिण्यां चारुहारिणी। अर्थात कृतिका नक्षत्रमे रजो दर्शन भेने बन्ध्या होइत। आ ज्योतिषी आब ज्योतिषीसँ जाकऽ पूछू, यदि माघ मासक कृतिका नक्षत्रमे किनको रजो दर्शन होइन तखन बन्ध्या ओहि बन्ध्यासँ पुत्रक जन्म भऽ जेतनि? हमरा निरुत्तर देख खट्टर कका पुनः बजला, आओर तमाशा देखऽ, एकठाम तऽ कहै छै धने पति व्रतांग श्रेयांग आ मांसहीना नक्रके। अर्थात धन राशिमे रजस्वला भेने पतिव्रता होइत। आ दोसर ठाम कहै छै जे मन्दे च पुंसचली नारी श्रेयंग वार फलं शुभम। अर्थात शनि दिन रजस्वला भेने व्यभिचारिणी होइत। आब तोँही कह जे यदि धन राशिमे शनि दिन कन्या रजस्वला भऽ जायत तहन ओ की करैत? आँय हौ, कहाँ धरि कहियौ, ततेक पाखण्ड भरल छै जे सभटाके उद्घाटन केने महाभारतके पोथा बनि जेतै हौ। तथापि पण्डित लोकनिके आँखि नहि खुजै छनि। हम क्षुब्ध होइत कहलियनि जे खट्टर कका, तहन करबाक की चाही? तऽ बड़ा चिन्तावला बात अहाँ कहि देलियै। हँ, खट्टर कका बजला, हमरा लोकनि शास्त्रक नामपर जे फूसि फटाकक माला गाँथिकऽ पहिरने छी तकरा विसर्जन करबाक चाही। बाधित वचन सब पर हड़ताल लगेबाक चाही। दू परस्पर विरोधी श्लोक सँ जे मिथ्या सिद्ध हुए तकरा ग्रन्थसँ दूर करबाक चाही। परन्तु हमरा लोकनिक माथमे ओ बड़का भूत उतरय तखन ने। हम कहलियनि जे कोन भूत यौ खट्टर कका? खट्टर कका वएह लिखलाहाके भूत सब दिन टरि टरि सकैत अछि, किन्तु लिखलाहा नहि टरि सकैत अछि। जहाँ कोनो पण्डितसँ गप्प करब कि वएह माथ परहक भूत बाजऽ लगतै। लिखल छैक जे हुनका कहून जे औ औ बिला, हँ, लिखल छैक जे रहऽ दियौ ओकरा, ओकरा नामे की अहाँ दनामी पट्टा लिख देने छियै? अपन बुद्धि की कतहु बन्धक राखल अछि? परन्तु जाबत धरि ओ भूत माथपर रहतनि ताबत की पण्डित लोकनि अपना मस्तिष्कसँ किछु सोचि सकै छथि? हम कहलियनि तखन तखन ओ भूत भगेबाक उपाय की हेतै यौ कक्का? खट्टर कका बजलाह, उपाय उपाय वएह जे पण्डित लोकनि किछु दिन हमरा हमर सत्सङ्ग कयल करथु। परन्तु ओ लोकनि तऽ हमरा गारिए पढ़ैत हेताह। हम कहलियनि जे खट्टर कका, जे यथार्थ पण्डित हेताह से अहाँके गारि नहि पढ़ताह। खट्टर कका लोटामे भाँग घोरैत बजलाह, आब जे करथु, परन्तु हम मुँह देखल बात नहिए कहबनि। एहि देशमे अन्धविश्वासक मूल स्रोत अछि शास्त्र, स्मृति, पुराण, ज्योतिष, कर्मकाण्ड। एके एकेप्य नार्य किम यत्र चतुष्टयम। सहस्रो वर्षसँ लोक अज्ञानक बन्धनमे पड़ल अछि। भदवाक बन्धन, दिक्शूलक बन्धन, अधपहराक बन्धन, अतिचारक बन्धन, ग्रहक बन्धन, नक्षत्रक बन्धन, हौ एतेक कतहु बन्धन भेलैए। स्वाइत एहि देशक लोक मोक्षक पाछाँ बेहाल रहैत अछि। हम कहलियनि जे खट्टर कका, ई तऽ मार्मिक गप्प अपने कहल। मार्मिक गप्प अपने कहल। खट्टर ककाके भाँग तैयार भेल छलनि। हाथमे लोटा उठा बजलाह, हौ, हमहीं कहाँ धरि सोच करू। जखन 10टा अवतार भई आबि कऽ एहि देशके उद्धार नहि कऽ सकलाह तहन बेचारे एकटा खट्टर झा की एसगरे की करताह? एहि दुआरे हम चिन्तामग्न बूटीके सधने छी। ई कहि खट्टर कका भरलो लोटा भाँग चढ़ा गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना? आग्रह इएह जे पलखतिमे रचनाके सुनू आ स्किप कए कऽ सुनबै तखन किछु रचनाके सन्दर्भमे विवेचना नहि कऽ सकै छियै। ताहि लए कऽ सम्पूर्ण रचना सुनी पलखतिमे आ अपना प्रतिक्रियासँ अवगत कराबी। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतऽ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।